हम श्यामा झा अपने सबके मिथिला संस्कार चैनल पर स्वागत करै छी, सादर प्रणाम करै छी यौ। आइ जे छै ने 11 दिन के कथा हम सुना रहल छी, संध्या के जन्म और संध्या के विवाह। और एहिमे जे अइ से दू तीन टा कथा अइ। लिली के जन्म सेहो अइ और की कहै छै पवित्रा अथी सुकन्या के कथा सेहो अइ, से सुनू। संध्या के जन्म जहन महादेव के गौरी के संग विवाह भऽ गेलनि, चलि गेलखिन हँ तऽ मनाइन असगरे भऽ गेलखिन। 4टा बेटीके तऽ हुनका विवाह भऽ गेलनि, आब एकटा बेटी तऽ हुनकर एखन भेबे नहि केलनि। जहन चलि गेलखिन हँ गौरी तऽ मनाइनके फेर खट्टा तट्टा खायके मोन केलकनि हँ, खट्टा जे खैतहुँ कनिक मोन इचर मिचर होबऽ लगलनि हँ, मोन फसफसाए लगलनि हँ। ओ फेर गर्भवारि भऽ गेलखिन हँ, फेर ओ गर्भवती भऽ गेलखिन हँ। ओ 9 महीनाके बाद संध्या जन्म लेलखिन हँ। संध्या जन्म लेलखिन हँ 9 महीनाके बाद। आ जहन गौरीके विवाह भेलनि तऽ संध्या छोट रहथिन तऽ बड्ड काज महादेवके कऽ देथिन। अहल टहल सारि रहथिन, टहल टिकोरा सभटा कऽ देथिन। जहन टहल टिकोला कऽ देथिन तऽ महादेवके बड्ड पसन्द भऽ गेलनि संध्या। लिखले रहनि पाँचो बहिनके महादेवेसँ विवाह। फेर की केलखिन महादेव, एक दिन चोरा कऽ गौरीसँ निकलि गेलखिन जे हम अबै छी हिमालयसँ कनि घूमने। कहलखिन ठीक छै। महादेवके जहन संध्या भेलखिन विवाहक जोग तऽ की केलखिन, एलखिन महादेव रूप बदलि कऽ आ संध्यासँ विवाह कऽ कऽ आ संध्याके से की कहलखिन विवाह कऽ लेलखिन। कनि दिन रहलखिन आ फेर अपन विवाह कऽ कऽ संध्याके आ जाय लगलखिन, चलि गेलखिन। चलि गेलखिन, एम्हर गौरी देखलखिन कि जे बाप रे कतेक दिन महादेवके गेला भऽ गेलनि, कहाँ चलि गेलखिन महादेव, किया नहि अबै छथिन महादेव, हमर त्रिलोकीनाथ ऑर्डरदानी कतऽ चलि गेलखिन से नहि हमरा बुझाइए। फेर कनि दिनके बाद गौरीके पता चललनि जे संध्याके संग विवाह हमर बहिन जे छोटकी छलखिन हँ तिनका संग विवाह भऽ गेलनि हँ, महादेवके विवाह कऽ लेलखिन, हमर सौतीन लबै छथिन, हमरा बहिनसँ विवाह कऽ लेलखिन हँ। संध्याके गौरीके बड्ड दुःख भेलनि। गौरी अमोढकार भऽ कऽ कानऽ लगलखिन। कनैत कनैत हुनका पसीना जे अयलनि, पसीनासँ की केलखिन, देह हाथमे सँ सभटा मैल छोड़ा कऽ आ सड़क पर साँपके रूप बना कऽ अपना घामके पसीनाके अथी मैल जे खसलनि हुनकर सर्पके रूप बना कऽ सड़क पर धऽ देलखिन आ पसीना पसीना रहथिन भऽ गेल गौरी दाइ। उम्हरसँ अबै छथिन संध्याके लऽ कऽ महादेव, देखै छथिन अमो ढेकार भऽ कऽ गौरी कनैत एकदमसँ आ अपना मैलके सर्पके स्वरूप बना कऽ सड़क पर धऽ देने। महादेव की केलखिन, ओहि सर्पके प्राण प्रतिष्ठा दऽ देलखिन आ शरीर दऽ देलखिन आदमीके, मुँह दऽ देलखिन सर्पके, प्राण प्रतिष्ठा दऽ कऽ आ ओकरा जीवित कऽ देलखिन। कहलखिन कि हे गौरी अहाँ किया कनै छलहुँ हँ? कहलखिन कि जे अहाँ किया संध्यासँ बियाह कऽ लेलहुँ? हैया बेटी जे अइ अहाँके लिली, हिनकर नाम छनि लिली, लिली जे अहाँके बेटी अइ तऽ हिनका खेलाबऽला तऽ केओ काज करऽवाली चाही कि नहि चाही? ताहि लए हम संध्याके आनि देलहुँ हँ जे काज करथिन, अहाँके लिलीके खेलेथिन, घरके आङ्गनके सभटा काज करथिन, नहि तऽ अहाँके छोड़ि हम कतऽ जायब? अहीं हमर जे छी से सर्वोपरि छी। अहाँ कनिक हँसू यै गौरी, नहि हँसब तऽ हमरा एको रत्ती नहि मोन लागत जे अहाँ हँसलहुँ कि नहि हँसलहुँ। ठहक्का पारि कऽ गौरी हँसि देलखिन। महादेव खुश भऽ गेलखिन आओर लिलीके खेलाबऽ लगलखिन संध्या। एहि वीडियोमे एतबे अइ, दोसर वीडियोमे अइ लिलीके विवाह, से दोसर वीडियोमे अपने सबके सुनबै छी। ई वीडियो केहन लागल से अपने सब सब्सक्राइब करब, हमरा जरूर सब्सक्राइब करब यौ, जरूर सब्सक्राइब करब। जय भोला बाबा, जय मिथिला।